श्री गुरु चरण सरोज रज। ये ई नयका नयका सूट पहन के कत? अहाँ के नहीं मालूम है तो सुन लिया, श्री श्री 108 श्री महावीरी झंडा मेला महोत्सव होबे जा रहल छै, जे अपने ही सभक तुलसियाही जवदी में भ रहल छै। ई झंडा मेला याह मिति बैसाख 7 गते 2078 अर्थात 20/4/2021 से 7 दिन के भव्य झंडा मेला शुरू होबे जा रहल छै। आहे सब गोटे ध्यान देब, एहि झंडा मेला के कलश शोभा यात्रा 8 गते के दिन भिनसर में निकालल जायत। एहि झंडा के लंबाई 111 फीट छै। एतबे नहीं, झंडा के बीच में मूर्ति छै आ झंडा घूम घूम के राम जी के कीर्तन सेहो करे छै। जय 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 बजरंग बली महावीर। संगे विभिन्न प्रकार के खेल तमाशा, झरी झरी, मीना बाजार, नाच पार्टी के व्यवस्था काल गेल छै। तें सब गोटे चली चलू अपने ही सभक मुखिया पट्टी मुसरनिया गाँव पालिका वार्ड नंबर 3 तुलसियाही जवदी महारानी स्थान के प्रांगण में, जतऽ भ रहल छै श्री श्री 108 श्री महावीरी झंडा मेला महोत्सव। झंडा अध्यक्ष सुधीर कुशवाहा, मोबाइल 98 1 81 58 8 75 आ 98 0 48 0 69 80। सचिव विनय राय, मोबाइल 98 1 98 13 940। आयोजक श्री श्री 108 श्री महावीरी झंडा युवा समिति तुलसियाही जबदी। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाई।